आइ हम राहड़ि दालि बनबै छी तऽ राहड़ि दालि केना बनेबै तऽ एकरा ने ओना जे बनेबै दालि खरीद कऽ लाउ आ बनाउ तऽ ओकर स्वाद नहि नीक लगै छै, अजीबे स्वाद लागत। तऽ दालिके की करब, ओकरा भूजि लेब नीकसँ। ओकरा जे भूजि लेबै ने, तखन जे दालि बनेबै तऽ बहुत नीक स्वाद लागत। तऽ हम देखियौ, लोहियाके गरम कऽ देलियै, ओहिमे दालिके भूजि दै छियै। भूजि देबै आ तखन बनेबै तऽ खायमे सोन्हगर लगै छै, बहुत नीक लगै छै दालि। भुजा गेलै, खूब लाल नहि भुजबै, हल्का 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 लाल भऽ जेतै तऽ उतारि देबै। बाटीमे दालिके निकालि देलियै। आब एकरा हम पानिसँ धो दै छियै। धो देलियै, आब कूकरमे दऽ दै छियै। आब पानि दऽ दै छियै। पानि दऽ देलियै, जतेक बनबऽके हुए दालि ओहि हिसाबसँ पानि दऽ देबै। आब ओहिमे हरदि दै छियै, आब नून दै छियै। आब ई टमाटर काटि कऽ रखने छलियै, सेहो धऽ दै छियै। धनियो पात हम एखने धऽ दै छियै, काटि कऽ रखने छलियै, ओहो हम एखने धऽ देलियै धनियो पात। आब एहिमे कनि तेल खसा दै छियै। आब एकरा ढक्कन बन्द कऽ कऽ गैसपर चढ़ा दै छियै। एकरा अहाँ 4-5 सीटी लागऽ देबै दालिके, तखन उतारब तऽ की हैत, दालि बढ़िआँसँ मिल जायत। आब दालिके छौँकै छियै। दालि बनि गेल छै तऽ आब ओकरा हम छौँका लगा दै छियै। तऽ एहिमे तेल धऽ देलियै, आब जीर दै छियै, आब सूखा मिरचाइ धऽ दै छियै, तेजपात धऽ दै छियै। सभचीज धऽ कऽ एकरा जरा दै छियै। आब जरि गेलै, आब एकरा एहिमे छौँका लगा दै छियै। एहिमे छौँका लगा देलियै, दालि बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। देखियौ दालि आब ई कतेक नीक लगै छै दालि देखैत, अहाँके गाढ़ो छै दालि। आब राहड़ि दालि कनि गाढ़े नीको लगै छै खाइत, तऽ अहाँके गाढ़ छै आ बहुत नीक लगै छै। हम निकालिओ कऽ देखा दै छियै, एहिमे कतेक नीक लगै छै दालि, गाढ़ो छै, बहुत नीक लगै छै। केहन लागल ई वीडियो कमेंट कऽ कऽ बतायब, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।